हम अपना बेटा लागी तऽ कुछ भी कऽ सकै छी। हमरा एके गो बेटा है दुलारू। हे बहुते पजियने छी चाव चाव डाल बुटियै। कथी पजियने है गए? लूट कऽ लेने छियै। आइ जे ओना बजै छ तो हम कोनो को लाके लूट के ले लिए से आइए डमरू बहू के खियाबै छियै। हम बहू के कैला खियैयै? हमर बेटा खेतै, भात नहि खाइ के। ए हमरा लागल कहिया से अहाँके बहू के खियाबऽ लगले ई चाव चाव डाल बुट सब। हम यहाँ के कई बार कहै छी हमर घर वाली नहि खाइ चाव चाव ऊँचो। कैला ओना जोर से बजै छी जाओ ऐसा खियाओगा धिया पुता के ना अभी चाव चाव खराबी करी चाव चाव पिलुआ फरल है के बुझली ए ना? नजरी अइले तऽ कहि दै छी। आइ पाइ नहि हो तोरा गए, घर में लूटी चुची लागि गेल हँ। आइ खियाबे तऽ नहि तो अपना घर खानदान के। चाव चाव नहि खिबै छी हम, निमन चीज खिबै छी। दिमाग खराब करै छै पागल इंसान कहीं के। हमरा देख के टोल के लोग सब बढ़ रही जरे तऽ हमर फैमिली बढ़िया है ना, ताहि दुआरे हम अपना बेटा के तऽ ई खिएबै अब नए स्वाद के साथ। जाले पर चाव चला के नहीं आती ताले हम बात नहीं केवे। रे देखै छी तखनी सब कनिते छी गला नहि होतो दुकान। हम उतवा नहीं लेबे, उतवा नहीं लेबे। ले को चूस को पूरा तोरे लगी ई सब ले लिए देखै छी। तो दा जमा 6 से 95 रुपया के बिल। ना ई पकड़ बढ़िया जी आ एक के बारी नहीं सठा लिह जे कहि दै छियौ, राखि राखि कऽ खइहे बुझले। हां 10-15 दिना चलै है बेटा। ई धला त ई धला ना। कोन? ई ताल त धला ना। ले और कुछ ले भी? आय और आलो ए दे दूध। एके मुका देबो हां जे कह देबो खुश जे कहि दै छियौ जूस खाइए। पागल कहि के बढ़िया जी का धर हम तर नहीं देखो जे बुझले। ले इहो धर ले दा जो बढ़िया जी का धरे कोठी तो हे कोठी के तोड़ में थली है। आय कोठी के तोड़ में। कोठी ते? हां। ला। अबै छी तबे ओनी से। बढ़िया जी का घर में धर है। टमाटर टमाटर कथी? अरे पापा कथी सब लेलकू आ? हां पापा। हां। और पापा के ताव ताव एगो दाल बूट। खाबी? हां। खाबी? दे दे। रुक ना, खाबी? हां? हां। टमाटर कथी? ओले नहीं खेबो तोर मम्मी जे देखतू तार पापा हमरा मार दे। चल ना मम्मी। और मम्मी छूटा ले पापा गेले बनी की अपना सब खेले चले है आलो चाव चाव छाज में खेव की चार बदर खसौ धक भूखो लागल है। एक रुपया रही तब न कतू कीन के खाई है कथू करू भूख से। अरे गोली अरे यनिया ना यनिया बा यनिया बा ना। हां? हे कथू कालवनी करै छियै? गुतत ना। खुश जा। आया बैठा ना। कथी? एगो बात कहिया? हां। हमरा किनका देबा? चला हम तोला चला दियो ले डोली ले। हे हमर पापा किन देतो नहीं तो हम तोरो देबो। को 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 पापा को को काम को गा को का हम का गयो। हे किन तो हम देबो तोरा। कथी? किन देतो नहीं तो हम तोरा देबो। देबी तू? हां। बोली तू। नहीं ता इछरा हमरो एक दिन लोभा देलक नहीं ता। हे हम वो दिन चौक अपन किन देना हो नहीं चला हम मंगली टका दिखा तोर बाप ने किन दिया क्या बात है? तोनी जा तुम को तोर बाप ने किन दिया? इतना दे इतना देख जाके पूछला अभी की तब तो खाबी? हां। तनके कनके दबाओ। किन के दाना ले मुट्ठी खोल ले खो। ला तो अपन चावता तो अपने खा ला। है तो बलि चावता नहीं रे। छोरा ओकरा हमरा दाब दे। ले ना ले। ओ तो भिखारियो के नहीं दे, हम भिखारी छी से ओ तो बात छ। तन त आलू the दिया तन त the they कति कल कनका निंदा ओने मसाला लगा के the दह मसाला। ले तालाब नहीं मांगे एते बाल देबो तो ई चाव चाव दै छ। त ताल ताल त नहीं त तते हो। कनका यारो दह ना। ले ताल तोर बाऊ किन देल तू हम ताल ताल तू मानता माते। तो हमरो बाऊ किन देते त एतबा the देबो पठा देबो हम। ई ओन बेपाल हम नहीं तले दो। हो टमाटर भैया चल अपना सब ओनी महा फील्ड दिसन खाए। ता चला। चल हैं तो अपना बाप को दो तेल किन दिला चल चल जो सार जो फुसला पनिया के खैबे करबी ओकरा से नै मतार त कीन दे हो तो होइए नै लो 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 भूख लागल है, एते बदला कानून पे है मरनिया लग गई कनिका। हम अपना बाबुओ के कहबे हमरा चाव चाव कीन दा रम पम। कोई तो यहाँ डालबू तो चाव चाव के घर में आनि के धो देलकै। हम तो नहीं किन लियै, के आनि के धो देतै? आइया कथी करै छै? अपना घर में डालबू के चाव चाव के आनि के धो देलकै? हाँ, भूत आनि के धो देलकै, परियत आनि के धो देलकै, मुसदेव आनि के धो देलकै। ओ ये मनुष्य आनि के धो देतै के देखे। सौतीन के बेटी हम कीन के धर लियै ये। क्या धो देतै? डर लगा देन छलै, कैला किन के धरने छलै? कैला कीन के धर दे? बेटा के खैला कीन के धर लिया। छोड़ा के लागिया। सौतीन के बेटी तो केला कीनबे, तो खाली लिपस्टिक कीन, पाउडर कीन, अपना मेकअप के मुंह कन रंग अलग कीन। तो हम मेकअप नहीं कर कथी आइ, ओनाहि त घुम फिर कहू त। पागल के फोड़ देलियै गे। कनिका खाली खा लै छी। मारबो ओकरा धर चुपचाप जतऽ चली ततऽ धर फोन छाड़ा छाड़ा केहन छिड़िया है जे फोन अंगरा के कानतै। कनिका खा लै छी। कनि खा ले आ धऽ जाइ। दुई एगो दाना खाइ छी त देखू त हरियो बदाम के हरियर का बदाम है। सौतीन के मारबो हम तोरा तू तो सठो देबी सौतीन के बेटी अपने पास। या ई बात डर भगल छै। हम कहलियै मनुष्य देवा से त्रिबल चाउर सब ढोइत रही बलू त हम कहलियै डाल बूट चाव चाव ढोइ के हमरा घर में धऽ देलकै मनुष्य देवा चौरी चाचर में घर है तै दुआरे कहलियै ई टाटी वाला छीन के लगल। या दू ना या कनका हमरा कह जाइ छै हम कनका चाटि लियै ला आराम कम चको चोरा के खा लेबै। हम नहीं देबो टमाटर। ए चल ना, ए हम डाल बूट नहीं तोरा जेबी में दुनू चारू जेबी में भर देबौ। आय अपना दुनू के ओने जाब नहीं तो घूम घूम के खाए की जे तोर मम्मी जे रह तू मम्मी तो अभी नहीं होते और मम्मी पापा नहीं होते। चल ना गला डराई हम छी ने, चल ना चल बुझली है। आयो गो पैकेट चाव चाव तोरा देबो की चोरा के रखने रहिए। अच्छा चल जल्दी जाना रे। हम तो ही जाना। हां तो लके आएगा जाना या आई ढाल में यार। आया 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 हम लाके आबै छी एक बजे। देवी ता देवी ला ना घर देवी भरला उ देवी ला उ देवी ला उ देवी ढाल बनिया दी का ढल दिली हो। देखी हमारे बेटा कुछ नहीं बुझे आ ये फूला तो सब बुझे है। क्या क्या ना हमारे बेटा के ठीक कर खाए है आ कते महग हम ल लिए कीन को खाई ता निमा ला दिया। कते बुझे छी? हाय हमरा बेटा के बुद्धि नहीं है तो ठक ठक के खैबे। हाय यहाँ के फूल आल ने अपना आप के बुझे छी कथी रे? हाय हीरो छी हीरो छी हीरो छी हीरो छी कथी बुझे छी? तोरा छी तोरा हम तोरा हम तोरा हम छोड़बै नहीं हम एकरा। ओते महगा चीज हम कीन के लैली ह आ से एकरा जेबी भरै है के जेबी भरै छलै है क्या? या ई एकरा से ठक ठक के जेबी भरै छलै अपन। आया कथी है हमरा के धिया पुता नहीं बुझी कथी आ बुढ़ा मर्दा नहीं बुझी छी कहत पहिने। मम्मी हम बुढ़ी तिया अमल दो दी त कहली तिनका दो देते दाल बूट। तो चुप तो दोस्त मान छौ दुश्मन माने हो तोरा कहू कथी दल को कहत पहिने हमरा? से त ताल नहीं दिया मात का कर जेबी भरै छै? ओ एकरा छोड़बै एकरा गार्जियन ल ल जाइ छियै आ जते लेलकै आ जते खलकै हमरा बेटा से सब एकरा गार्जियन से लेबै भरपाई करेबै। चल चुपचाप चल तो कथी बुझै छी? चल दिमाग में चीज ना कहत पहिने के बुद्धि होतो ई करे छ जे तोर बाप जे करे से करे हो कथी छ? चंदा दे भाई मोबाइल ले चंदा ले कहीं का दे वैसे बेसी नहीं ले चाट ले कहीं ले आलू देना बस मुंह में धो दे उन लोग हां ये ना नहीं ये कथी कर छ? देना कथी जाना रे? दाल बूट कथी का दाल बूट? उ वाला नहीं बाप ले तू तो बोलिया जा हमने टाबू हमने टाबू तो हम देबू जिया नहीं रे आ बोले ले कहो तो लोग कनिका कनिका खाए सब दिन नाश्ता पर हमें कि एनी टाइम खाइते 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 आ भात के खो जाए रे। तो दे हमला हमरा देवी में आधा ध दे हम अपन घूम घूम के खाए दिन दिन के खाइब कर ई बच्चा हमरा काल काल जलम ल लेने आलो दे ना गई दैया गई भाग ले कते कन्या छ त ले भाग ले चल घर में चल हम आबे छे डाला पिल हे कते से डाला पिल जा आ जल्दी आ भैया फत काल बच्चा हमरा त दिमाग खराब कर दे है जकर सकर बाप करे चुली बच्चा हेगा धते ने दुलार से हमका मार लाठी से सोच कर देबे हम नाइन टका जाऊ था आ बड़का बनेला चाहै है रे रुक तोर बा एक बच्चा निकाल त निकाल न हम छी ये नहीं आता हैं कैला नहीं समझाबै छी एकरा यहाँ के पुला लेना अपना आप के कथी बुझैत रहे कथी कहलक कथी केलका आ ये हम दिन में चौ चौ बिस्कुट अपना बेटा लगी लेगी चुप ना कथी के यावा ना यावा ना आ से हमरा बेटा से ठक ठक के जेबी भरे चलो ये स्पोटे पकड़ लेलिए हम कथी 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 ठेक ठेक का रे चौ चौ बिस्कुट दाल बूट सब आनि देलिए बेटा के 1000 रुपया के आ से ठक ठक के हमरा बेटा के कते बुद्धि है हैं ई ठकै छल तोरा बेटा के कथी स्पोटे पकड़ ले तब तोरा पकड़ के लेलियो हम कहले चल जाइ छी गार्जियन ला मारबै पिटबै हम कैला एकरा समझा ले बेटा के जे कहि दै छी मताई ठकै हमरा से आ तू ठकै छ सार दुनिया से आय ठक बुद्धि सर ठक बुद्धि हो सब प्राणी के सर बुद्धि नहीं है एकरा के आरो कथू केलका गा नहीं वो अतबे चीज हमरा बेटा के जत जत जाय है हाँ। जेना कुत्ता के नेगरी नहीं रही लागल तेना जत जत हमर बेटा जाय तत तत ई जाय छलै हैं ले अपना घरे उपाय नहीं रह आय सार एगो ईटा छोड़ा के देबो त कते खैबे भजा के सार कते खैबे भजा के आय आ लोग के ठकै छै कथी छै तू बेसी बुद्धि भागल बेसी देख ले बउआ। फंसा देबो हम समझा ले अपना बेटा के आइ दिन के बाद हमरा बेटा जरे कहीं मेल नहीं रख नहीं मेल रखता नहीं तो हमारा नहीं लव मान के- सार के ओनिया मार के फेंक दिया मान के चल मांग लेते कुछ दो तीन चार टा मांग लेते चल कोनो बात नहीं हाँ। और जे भी भरते हैं जेबी जेबी भरी छल ना देखी कई अखनी तक लग ले एगो जेबी दू गो जेबी तीन गो जेबी चारि गो पाँच गो छह गो जेबी में भरते तऽ हमरा घर में कते रहते सब सार सतरंगिया जेबी वाला हमरा किन दबाओ समझो जे ने। कपड़ा किने ते सतरंगिया जेबी वाला जेबी सब चुप होए जेबी में धारम होए बा ओ बहरे रह बहरे रह यार तू कहलू को कान कर बहरे रह मम्मी ने मम्मी अब बाल खोला ना।